छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। जुड़ शीतलके बारेमे बतबै छी जे 22 पाबनि होइए ओकरा बारेमे जुड़ाबऽके कते महत्व छै। देखियौ, अपना हिन्दू सनातन धर्ममे सब चीजके महत्व छै, बिना महत्वके किछु नहि छै। जुड़ शीतलके मतलब होइ छै जुड़ि रहिहे, नहि कहै छै जुड़ायल रहू अहाँ कतहु। तऽ रातिमे लोक बासि पानिके ओहिमे गङ्गाजल धऽ कऽ झाँपिकऽ लोक धऽ दैये। जते बड़का जेठका छै सब जाइ छै घरे घरे सबके जुड़ाबऽके लेल। गाछीमे लोक जुड़बैये, वृक्ष सबमे लोक पानि दैये, सबतरि पानि दैये, तब नहा सोना कऽ अहाँ भोला बाबाके ओहि दिन जल चढ़ाउ। अहाँके 22 पाबनि दिन जे भोला बाबाके जल चढ़बैये, ओकरा अहाँके ओहि दिन जलके भोला बाबा सबके जलके ग्रहण करै छथिन। ओ जल जे छै से एकदम महत्वपूर्ण जल छै, कैला नव वर्षके छै। कृष्ण कन्हैया कहलखिन, हे भोलेनाथ, भोलेनाथ कृष्ण कन्हैयाके गुरु आ गुरु हुनकर गुरुओ, भोलेनाथके गुरु कृष्ण कन्हैया, कृष्ण कन्हैयाके गुरु भोलेनाथ, जे हमरा गुरुदेवपर ओहि दिन गुड़ धऽ कऽ जलमे जे अर्पित करत हुनका जुड़ शीतलके दिन, हुनका तऽ धन धान्यके कहियो कमी नहि रहत, घरमे पुत्रके कमी नहि रहत, वैभवके कमी नहि रहत। जे गुड़ धऽ कऽ लोटामे भोला बाबाके जल चढ़ायत जुड़ शीतलके दिन, अहाँ ओहिमे गङ्गाजल कनि धऽ कऽ ओहि दिन, तकरा धनके कमी नहि रहत, एकदम गारंटीके साथ कहै छी। पुस्तकमे कहने मिथिला महात्म्यमे ताहिमे के बात कहि रहल छी। तऽ भोला बाबाके ओहि दिन जल चढ़ेबे करब कि चढ़ेबे करब। 14 तारीखके पड़ैए, रविके दिन पड़ैए, दिनो बड्ड नीक अइ, रविके दिन पड़ैए, चढ़ेबे करब कि चढ़ेबे करब। अपने सबके बता देलहुँ हँ, जुड़ शीतलके भोला बाबाके जलके बड्ड महत्व अइ, बड्ड महत्व जे कहै छी से बहुत महत्व अइ। जुड़ शीतलके दिन भोला बाबाके जल चढ़ाबऽके किछु नहि, लोटामे कनि गुड़ धऽ लिअ, कनि गङ्गाजल धऽ लिअ, जल धऽ लिअ। देखियौ, लोटामे जे जल धरै छी से गङ्गाजल जल भरिकऽ तब ओहिमे गङ्गाजल धरू, गङ्गाजल धऽ कऽ लोटामे नहि धरब। आओर नहि तऽ अहाँ लोटामे जे छै से पहिले गङ्गाजल धऽ लिअ, गङ्गाजल धऽ कऽ आओर तखन जल भरू तऽ अशुद्ध नहि हैत। जल भरिकऽ धरब तखनो अशुद्ध नहि हैत। लोटामे गङ्गाजल धऽ कऽ तखन जे जल भरब तऽ पूरा गङ्गाजल भऽ जायत। ओहिमे कनि गुड़ मिला देब, बेलपत्र भेटल तऽ बेलपत्र बँटा दिअ। अकानके उजरा अकानके फूलके चढ़ाबऽके बड्ड महत्व छै। ओहि दिनमे उजरा अकानके लोक फूल चढ़बैए भोला बाबाके। ओहि दिन साक्षात धन देबऽवला भोलानाथ रहै छथिन। जुड़ शीतलके प्रात, संक्रान्तिके प्रात भेने जे 22 पाबनि होइए ताहि दिन साक्षात भोलानाथ रहै छथिन। जतेक जल हुनका दै छियनि सभ ओ ग्रहण कऽ लै छथिन। तऽ अपने सबके महत्वपूर्ण बात बता देलहुँ हँ जे ई कथी लए लोक चढ़बै छै। धनके लेल, धन अहाँके घरमे टिकैए नहि ताहिके लेल, अहाँके पुत्रमे कोनो विघ्न भेलै पुत्रके लेल, वा अहाँके जस नहि बढ़ैए तऽ जसके लेल, 3टा चीजके लेल ई भोला बाबाके जुड़ शीतलके दिनके जलके महत्व छै। 3टा चीज अहाँके भरपूर भऽ जायत, भरपूर भऽ जायत अहाँके कहब। देखियौ, धैर्य धारण कोनो चीज लए लोकके करऽ पड़ै छै। आब तुरत्ते जादूके छड़ी तऽ नहि छै, तुरत्ते चढ़ेलहुँ तुरत्ते भऽ जायत, लेकिन गारंटीके साथ अहाँ सबके कहि रहल छी जे अहाँ भोला बाबाके जे ओहि दिनके जल चढ़ायब, ओहि दिन जल चढ़नाइके बहुत महत्व छै। ओहि दिन जे अहाँ जल चढ़ायब तऽ निश्चित 3टा चीज अहाँके घरमे से कखनो नहि घटत, धन नहि, पुत्र आ नहि वैभव। आ जे जन्म लेने छै तकरा तऽ मृत्यु छैहे। ई तऽ नहि छै जे पुत्रके ककरो भऽ गेलै। आब हमरे बाबूजी छलखिन हेँ, गुजरि गेलखिन हेँ, गत भऽ गेलखिन हेँ। बड्ड कनलहुँ, बड्ड कनलहुँ जे माय बाप संसारमे आब नहि होथि। माय बाप जे छै से धरतीके भगवान छथिन। कतहुके पूजा नहि करब आ माय बापके जे पूजा करब तऽ सभसँ अहाँ धनवान बनब, सभसँ अहाँ सभ भगवानके प्राप्ति अहाँके हैत। तऽ ताहि दुआरे अपने सबके जुड़शीतलके बारेमे बता देलहुँ हेँ। एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।